बॉलीवुडके ग्लैमरस क्वीन बेबो यानी करीना कपूर खान हुनकर चमकदार करियरमे ओ बहुत सारा हिट मूवी सब देने छथि, जेनाकि टशन, तलाश, ऐतराज, गोलमाल 3 जकाँ सुपरहिट मूवी सब देने छै, जाहिमे ओ हुनकर करियरके एकदम सबसँ लोकप्रिय भऽ गेल छथिन। अखनके समयमे हुनका सब बेबो कहि कऽ चिन्हल जाइ छै। लेकिन अहाँ सबके एकटा बात पता अइ कि ओ एहन कएटा मूवी सबके रिजेक्टो कयने छै, जेकि बादमे जाकऽ बहुत ब्लॉकबस्टर साबित भेल छै आ जेकर अफसोस हुनका अखनो तक होइ छै, जेनाकि हम दिल दे चुके सनम, क्वीन, चेन्नई एक्सप्रेस, रामलीला जकाँ सुपर डुपर ब्लॉकबस्टर मूवी सबके ओ रिजेक्ट केने छै, जिनका लेल अखनो इंटरव्यूमे कहने छलखिन। अपन करियरमे एहन बहुत सारा मूवी देलखिन, लेकिन बहुतके न कहि कऽ, मना कऽ कऽ ओ अफसोसो करै छथिन। हँ, हमरा अखनो अफसोस होइए, से कहने रहथिन। लेकिन जे भेलै से भेलै, ठीक छै। ओ कहै छथिन, हम अपन कामसँ, अपन काजसँ अखनो खुश छी। सब एक्ट्रेसके अलग अलग रास्ता होइ छै, सबके अपन अपन करियरके अथी शुरुआत होइ छै, मतलब करियरके अलग अलग रस्ता होइ छै। लेकिन ठीक छै, ओ कहै छथिन, लेकिन मानल जाय बॉलीवुडके बॉस तऽ अखन वएह छथिन। आइटम गर्ल, आइटमसँ सुपर हिट आइटम सॉन्ग, जाहिमे लोग अखनो वाइब करै छै। हुनकर आइटम सॉन्गके बिना तऽ कतहु कोनो फंक्शने कम्प्लीट नहि छै। तहिना ओ मूवी सब केने छै, जेनाकि टशन, थ्री इडियट्स जकाँ सुपर हिट मूवी सब देने छै। आ हुनकर अखन आब ठीक छै, लेकिन आब ओ ओ टी टी आ सिनेमामे सेहो जल्दिए वापसी करऽवला छथि।